धिंक चिका धिंक चिका टिक टिक गाली पो पो टिक टिक गाली पो पो ओले पिप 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 टिक गाली रे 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 ओ दादा हरदम इएह गुड़काबै छी की भेला छै ठंडी में के घर में नहि रहै छै ए गए गए ठंडी में गल में हम गाली चलबे चलू हाँ हाँ, आ पढ़नाइ लिखनाइ में तोरा अथी लागै छौ आ गाड़ी खाली चलेबही हमरा कोनो नहीं हम नहीं बोलबे नहीं बोलबे जा फेर यहाँ पर कान पकड़ ना के बजै छी तू मत काकल मलबे को नहीं हमरा मलबे को नहीं अरे बाप रे बाप तोरा सब तंग छी कथी तंग छी तोरा कोने चल रहा पढ़ै ले घर में रहै ले हम नहीं लोग हरदम बैठ के गुटकाबैत रहै छी रोड पर हमरा में छै त हम गले पर लऽ छियै हाँ घर पर तू रहै छी तऽ लऽ नहि छियै अखन तऽ एलियै के लिया हम जाइ छियै गाली चलबै मोबाइल के टिंक चिका टिंक चल जा जा की भेलै तोरा चल घर चल चल गाली दे हमे चल चल नहीं तो हम फेंक देबौ हमरा गाली के फेंकबाक तऽ तोला फेंक देबा उठा के तू देखबही बात करैया आज करैया देखा देखा हरदम हमरो देखा रे पी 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 चल ना तोरा हम बढ़िया चीज देबौ देखा देखा हमर गाली भाग गेलै हमर गाली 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 चल तोरा हम चीज रखने छी देबौ चीज रखने जा हाँ। कतऽ ई घर पर रखने छी तोरा ले चला ते गल पर हमरा चीज देबक ना तू पढ़बी ने हाँ। तू जे मांगबी से हम तोरा देबो अच्छा अच्छा हे हाँ। दादा हो हाँ। हमरा नीक वाला चीज दिया की ओ तोरा हम देबो नीक वाला मीठ लागे छे वाला दिया तोरा जे खेबही से दादा हो हाँ। हम पापनी हमरा खियाइया हाँ हेलो हाँ गे दाइ गे मैं तू कखनी अभी गे कखन से हम तोरा दू बेर एहि लगा फोन केलियो हन बुझलही हाँ दाइ बुझै छी बुझै छी तोहर बात हम लेकिन की कहै छी गे बेटा रास्ता में जाम छलै वएह में फंस गेल छलियै ताहि दुआरे लेट कनि भऽ गे गेलै तोरा चलते हम गरम गरम तिलौरी पापड़ सब छानि रहली हन गे बुढ़िया तू जल्दी आ ने गे अच्छा हाँ बाबू बस आबिते छै राखऽ फोन अबै छी हाँ जल्दी आ गे दाइ गे दाइ हम अपन माय के लिए पापड़ सब छाने छी हमरा माय के पापड़ आ तिलौरी बड पसंद बड पसंद कनिया कनिया एकरा समझाबै नहि छियै भरि दिन गाछी में बौआइ छलै भरि दिन हमरा पर कोना लगा गुड़काबैत रहै छै बड तू खराब छै हमरा एक तऽ हमरा भूखेबे ई ठंडी में ठंडी में कतऽ घुमैत रहै छै की गाली चलबे लागल चलिए गे में हाँ हाँ तू जाके बुझाइ छी ने काई में ई जब चल कल मैगी पापड़ जब क्या जाने छी गे रे नानी आवे वाला हो तू हां नानी आवे वाला छे हां ए, नानी एते नाम नाम नानी एते नाम नाम नानी एते नाम नाम ऐ ऐ ऐ ऐ नानी एते नाम नाम हम ते खूब के बे तलुआ के आबै वाला छै कहलिया हाँ। इनकर समधी नहीं आवे वाला ए नाम नाम समझी नहीं आबै वाला छै नाम नाम समझी नहीं आबै वाला छै नाम नाम ए एकदम मस्ती छै बोलबै ऐ तोला कथी के कुछ मिल गेला छै तू नाचे जागो हमरा तो नानी आवे ते हम नाचे ए, छियै तोहर नानी एकदम टॉप छौ टॉप। हमरा समझी नहीं लगते बाप रे छाटू बुढ़वा केहन बात कहै छै ये ये जब कल तरह जा ए, हमरा चाची। नानी के कथा तप के छै तप के छै। देखे में सुंदर छै त नहीं कहिया लाते नहीं हमरा सुंदर। तो समझी नहीं लगते देख देख के मैं की कोई गेल अपना नानी के बारे में हाय सुनी दे एगो पापड़ ली छी देख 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 जा देख जा मत का बा तो तेल के कागले कागले ए कब ना तो तो जब जा का जा तो बा नामु कबे नामु कबे वा ले अरे पाया गे दाइ गे दाइ कते खुश छै हमर बेटो आ हमर ससुरो हमरा माय के आबे से कते खुशी छै लागे छै जेनाकि होली दिवाली के जे खुशी रहै छै तहिना हमरा घर में आइ खुशी नजर आ रहल है अरे पोता रे पोता हाँ, दादी। ओए बाल लग में रखिया रे अच्छा, अच्छा, एते रुकबी? रोके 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 हाँ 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 आबि हमरा गेलौ, हाँ। डर भ जाइ है डर भ जाइ है कोई बात कियाकि तू भेले काच कुआर आय हाँ। आ हम भेली जर जुआर ते दुआरे डर भ जाइत रहै है कनि गाड़ी घोड़ा पर एते बैठे करबी छी तऽ? ना। हाँ रे हाँ गाड़ी घोड़ा पर बैठे छी करे जा दू दू हाथ फेकल लगे हाँ की करबी सही बात है तोर उमरो भऽ गेलो ना हे उमर तऽ नहि तऽ हमरा जका जुआन के होते उमर कहाना भऽ गेलै बात तू करै छै ले हाँ दीदी वएह कहै वाला रहियो जे ले दादी 50 गो रुपया कचरी मुरही खा 50 गो में लीहे की हेतै दादी के अच्छा ले हाँ भेला? एक सए हाँ हाँ एक सए बड़ नीक हमर पोता दादी गए एतऽ कतऽ जेबही आ प्रियो बंगो के पोता ई हमर बेटी के सासुर छै ना हाँ, बेटी के अपन समधियाना एलियै य हम चलि जेबही के पहुँचा दियौ अंगना तक आब चलि जेबै बस वहाँ घर छै। हाँ। बुझला? ठीक छै तऽ ठीक। जा जा तू चल जा, निकल जा सबेर सकाल। ठीक, ठीक, हाँ, जाइ छी। नहीं तो ठंडी के मौसम छै, राति बिराति भर हाँ, नहीं निकला बात। ठीक, जा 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 जा। चलै छै हम पोता। ठीक, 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 ठीक। चलै छै, बाय पोता। बाय बाय दादी। बाय पोता। जाइ छियौ। चल जा, चल जा सबेर। ठीक ठीक। झुमका बरेली वाला मैं तो पहन के आया, झुमके ने ले ली मेरी जान। दाई गे दाई। नानी लगे ने नानी ओए ओए नानी ले नानी ले नानी ले नानी ले नानी ले नानी ले नानी ले। केना करे हो छौरा? लगे दया बुझ से एलियै ने, कोई दिक्कत नहि ने भेलै? कोई दिक्कत नहीं। आइ तुली बनी के ई कोन बब कोट पहन के एलही गे? बब कट नहीं है, हाई कोट है। हाय को हाई कोट है, हाँ हाई कोट है। ये हाई कोट को है एकरा? हाँ हाई कोट है। बुझी गे नानी। हमरा कहियो एहन कोट कीन के देली आ कते सुंदर से पहिर के एला हन। तो जो धिया पुता वाली छै, ई कोट पहिरबे तू थस तो तनिको। आगे तू नात नातिन वाला ई कोट पहन लेलियै आ हमरा तऽ अखन बेटा छोटे छै। तोरा अगर बनै छौ तो रे रे पीढ़ी ला ना नानी ला रे। पीली गे दैया के गे दाइ गे, केहन बात करै छै गे? पीढ़ी पर हम बैठबो गे माय, गे माय, बुझ त गे दैया के दैया, ई कोन छाला छौ गै? गे my. आँय? बुझ, घर दुआर सब ओहने छौ। तोहर मेहमान जी टांग देलकै, मच्छर नहि जेतै ओहि पार तै चलते। आ नहि गे, घर दुआर सब ओहने छौ गै। आँय देखो त, ए खुट्टा में घून धोले न हो, टूट जेतौ। बंगो के पोता कमाए नै छौ की जब घर दुआर निक सब बनेतौ गे दैया के दैया, बुझ त। आँय गे दाइ गे, चूल्ही पर की सब बनाबै छै गे? गे माँ देखी ने देखी ने देखी ने, चलो नहीं बनल के। भात तरकारी ओ, पापड़ दही जरूरी नानी है। खेतै। कुरकुर छौ। चली बनी। गे माय, पापड़ लेना, तोरा तऽ पापड़ बड पसंद छौ। सही ना बात, खिया दे अपना मुसा। ई कोन चल के, ई कोन चल के हमरा मुंह लंग में से जाके खिचलो को देखी त कहत पापड़ ओइ जाके बड परेशान करे रे छोरा। खसुआ नानी के खाइ ले। नानी तो उल्लू बना दिले, उल्लू, म्याऊ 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 नानी म्याऊ। तोहर बेटा क्या द्वारा छोड़ देलियो, दोसर करे से त जबरा खींच लीती। अखन के हम जहिना हमरा आगे से पापड़ खिंचल को तहिना हम जबरा खींच लेबे करती। गे दाइ गे दाइ गे मैं ककरा खोजे छी? समय जी नजर नहीं आबै छथुन। हंसली किया रे? मछलियाँ ही दुआले के ए, नानी दादा चाहते पकड़े ला एक बेर। देख देख देख, ई जे पढ़ाई लिखाई याद न रहे तोरा, ई बात याद छलौ? आय कथी पकड़ा लही? नानी के बारे में एहन बात पूछते रे? छोरा। पकड़ा ले रे, पकड़ा ले। कहिया, कहिया? दादा जब भोज में चला रसगुल्ला आने चले तो तोला चला के देने चले तो हम सब देखने लेने चलिया। देखै छी देखै छी देखै छी देखै छी, केहन तोर बेटा हौ, केहन हौ क्या? आय खाली हमर बेइज्जती करे हौ क्या? कह दै छी बुआ, ई सब बात तोरा केना के याद हो रे? पढ़ाई लिखाई ध्यान से कर से होबे नै करे, हमर बात सब याद रखे है। जय से के त झुमरी त लैया। हाँ गे, बोल ना मैया। तोहर ससुर बंग पता कहीं नजर नहीं आबि रहल हौ। कतऽ गेलौ बाबा रे? हम की जाने के लिए कोने चले ना छे तो नानी है तो हम एबो नहीं जन दाद ना कतो ले गेले नहीं ले गेले चने जाए। आरो फूल बरसाओ, मेरा समधिनी आया है, मेरा समधिनी आया है। आइ नीक से आइ तैयार भऽ जाइ छी। आइ आइ हमरा घर समधिनी आयल छै। आइ तते ने सजि बुझि जाइ छै से ओकरा साथ एकदम शादिये हम कऽ लेब अपन। एकदम मस्त लगतै करे देखे मे, सुन्दर छै तते ने से हमरो मोन ललचाइत आइ तो हमर दादा एकदम हिलोत के तला तैयार भऽ गेल है। कन बद की है कन आयो दादा, तू तैयार किया भऽ रहल छा? की बात छै? बौआ, आइ खुशी के दिन छै ते हम आइ तैयार भऽ रहल छी। खुशी के दिन छै ते? हाँ। मतलब कोन खुशी हो, कोन खुशी? कोन खुशी, बाद में हम तोरा बतेबो। बाद में बतेबो? हाँ। बुझ ताबे हम आबि रहल छी। लेबै। आबि रहल छी तो बतेबो हम तोरा बाद में। तोली बहिनी, ई की बात बाजि के चलि गेलै? कल के तोला हम बाद में बतेबो, एबो तब। आय आखिर दादा गेलै तऽ गेलै कतऽ? माय गे। हाँ दाई। कहलियो कि हम आबै छौ कल पर से पानि लेने। अच्छा ठीक है, जो जो जल्दी आई है। समझी जी अहाँ दुआरे कते हम सजि बुझि गेल छी। बहार फूल बरसा मेरा समधिन आया। हम केहन लागै छी सजि बुझि के? आइ तऽ अहाँ बड्ड नीक लगै छी यौ समधी जी। ओहो बड़ टॉप लागै छी। हाँ। हाँ। सच्ची में? सच्चे में। अच्छा तऽ की ख्याल है जनाब के? हम अगर 1 महीना अतऽ रहू। समधी जी। हाँ। रह के तऽ हमरो मन है 1 महीना की 2 महीना। ई। अहीं कहियो तऽ हाँ। अखनी आबऽ के अतऽ हमर कोनो मतलब छलै कोनो, लेकिन जाहि ने कहियली हम बस अहाँ दुआरे। हाँ। ई अहाँ रहै छी तऽ हमरा बड मोन लागैया। मन तऽ हमरो लागैया। अहाँ रहै छी कि हम कतौ कतौ नहि घुमा देब, जतौ कहबै ततौ हम घुमा देब। हाँ। हाँ। जतौ जतौ कहबै बता दो। ततौ, आ जे कहबै से हम अहाँके कीन देब। जा खेला करा कहीं के नहीं। समधिनी जी, चल ने चौक पर किछु खिया पिया दै छी। किछु खिया पिया दै छी? हाँ। की खिएबै अहाँ? अहाँके हम ऑमलेट खिया देब। दैया के दैया, अंडा के ऑमलेट? हाँ। समधी जी, हाँ। अंडा के ऑमलेट तऽ हमरा बड़ पसंद यऽ, लेकिन एगो बात सोच लिअ, हाँ। ओनाहियो अंडा बड़ गरम होइ छै। ए, गरम होइ छै तऽ हमरो एकदम गरम लगतै। अच्छा चलू। लागे लागे लागे, एगो बात पता छौ? की? ये दादा के देखलिए खूब पेल वेल के मेकअप सब टीका सब लगे ने, हाँ। आ तैयार भ के कत दिन जेल ले। हाँ, आ हम पूछलिए ना। हाँ, हम पूछलिए बुढ़वा कि बुझाइ छै पगला गेलै रे बुढ़ारी में। हम पूछबो के लिए कि कथी ले तू एते पहनला को लाग, की करके बाद में बतेबो। से कहलका? हाँ। अच्छा चलता। अरे, हमला बुझाई है। हाँ। नानिये दुआले दादा तैयार लेते भेले। दैया के दैया, ई बुढ़वा के की है से नहीं जान, पता नहीं हमरा तऽ एकरा सबके समझ से बाहर या। बुढ़वा पता नहीं की करते। बुढ़ारी में कोन कोन दिमाग चले छै बुढ़वा के। नानी, नानी कथी गेली? अरे एते पर छलो नानी। हाय। ते कुर्सी लगा के एते बैसल छले। गेमत के ने दाते लेते दाते लेते ना नानी। कुर्सी हैया खाली भेल। नानी गए। गे माय। गे मैं छा गए। केना गे? नहीं यो छे। घर में नानी नानी हो। नानी। ओय। गे कतो नहीं गे। ई बुढ़िया कत चलि जाइ छै से नहि जाने, हमरा तऽ बोले। माथा खराब कऽ देने है। ए गे, पहिले दादा गेले, आ फिर नानी गेले। आखिर दादा या नानी गेले ते गेले कत गे? समझिने जी? जी। हमरा गांव केहन लगा? बहुते नीक, बहुते नीक लगा आपका गांव। अच्छा लगा ने? मन तो करता अच्छा, यही एगो रह जाओ। एगो बात के है। का? हमरा साथ उधर जाइए ले। उधर जाए? हाँ। कैसे बात कर रहे हैं आप, कैसे बात कर रहे हैं? हमारी बेटी आपके घर में है, हम आपके साथ उधर उधर ये जाएंगे तो तो क्या क्या करेगा हो लोग? जाएगा तो? नहीं नहीं नहीं, ऐसे ही छुप छुप के मिला करेंगे, अच्छा लगता है। ओई में अच्छा नहीं लगता है। नहीं अच्छा लगता है मुझको ऐसे छुप छुप के ऑमलेट, मिले। Omelette, omelette, omelette. ओ यही ऑमलेट का दुकान? बीस हाँ, का ये दिन, है। 20 का दिन। Omelette, omelette. ए अंडा वाला। ए अंडा वाला, कभी परसा से तो बने। ऑमलेट का नहीं बनाता? हाँ। अरे वाह, जूना लाल काका तू हो? हाँ, हाँ। अरे, ई पूरा मेकअप टेकअप लगा के कौन नटुआ के नाच नाचे जाय छै की? कथी नटुआ के नाच? मेकअप लगा ले त की बुझै छी तू? अच्छा ई सब छोड़ा, क्या गो अंडा के बना दिए? अखन एगो के पहले बना। एगो के? हाँ, हाँ। अच्छा। अच्छे से बनाना। ये इतना अच्छा से बना देंगे ना, जो आप खाते हैं हमारा नाम लीजिएगा। हाँ, यह बढ़िया अंडा से हो तो एकदम। ऐसा। वैसे आपके नाम की या? मंगरुआ। तो अंडा वाला। मंगरुआ दाल। अंडा वाला। ए जी, क्या इन्हीं के पास अंडा खाते रहते हैं आप? हाँ, हम डेली खाते हैं अपने। काका, हाँ। के भेलखिन ई? ई हमर भऽ गेलै समधिनी। समधिनी? हाँ। बड़ा टॉप के आल लेकिन। तोरा क्या देह जरै छौ? हाँ? अब मुझे लोग प्यार से ना अब ममता कुलकर्णी कहती है। ममता कुलकर्णी। हाँ। वाह, बड़ा बिजोर नाम है यहाँ के लिए। हाँ वही तो। मैं काका, क्या कम हाँ। हूँ? भगवान तोरा तकल का लेकिन छप्पर फाड़ के। तकते ना है। हाँ, हाँ। तो एगो हम अपने बात- खराब छी। नहीं, नहीं, से तो खराब नहीं था। एगो बात कहिया तोरा? हाँ, बात नहीं। काकी तो मरे गेला। हाँ। ये एकरे से शादी किया नहीं कॉलेज छा? आ करबै नहीं कभी तोरा समझी पूछ से? के। हाँ, से तू हमरा पूछे हम छे। तो शादी करू या न करू, अहाँ के वैसे कोन मतलब? हाँ? एना एना चोरी छुपे अहाँ जे चुपचाप अपन- घूमबै तऽ गांव घर के लोग सुनत देखत अरे! तऽ की कहतै? चोरी छुप- फसल है, ऐसे बढ़िया बियाह शादी कऽ लिया। कि ताकि कोई केकरो सहन नहीं सहब। हाँ, दोसर दोसर नहीं से मारत। दोसर से हमरा कोन मतलब, हम दुनू को ठीक छै ना, बस भऽ गेलै। हमरा दोसर से नहि मतलब रहै छै। हाँ, दुनू हाँ। गोरा ठीक रहबै तऽ अहाँ ठीक छै। चुपचाप ना अंडा बनाओ, अंडा हाँ, बनावे बनि पर गेलै, ध्यान एक दो। मिनट। ई नहि कि नमक ज्यादा भऽ जाए। ना ना, हाँ। ज्यादा नहीं होगा। वएह तऽ बढ़िया से बनाओ ताकि एक बेर खाओ तो दोबारा आओ। हाँ क्या जी? ई बढ़िया से बनबै छै। पूरे भर गांव में नाम लेकिन चल आपसे तो अच्छा नहीं होगा। केना नहीं होगा अच्छा? आपसे ए आप इतना अच्छा है। अच्छा नहीं है। काका। हाँ। गरम गरम अंडा लीजिए, खाइए खाइए। ऑमलेट खाइए और ना। बनैया ना की ना, आप खाइए, आप ले हम आइए। मेरे लिए? हाँ। नहीं, हम दोनों लोग खाएंगे एक से साथ हम तो कभी खा प्यार बढ़ेगा। से तो से ये में काट। अरे प्यार बढ़ते अपना दोनों के ना। आहा। अच्छा, हम खा ले ले। आहा आ आ आ आ आ आ। अरे लीजिए। हाँ। अरे वाह, कते नीक लागे छै ना। ये नीक। दोनों को एक साथ घूमे में, एक साथ खाए में, एक साथ पिए में, क्या नहीं करते हंसे हैं। मजे में, दोनों के बीच में कोई नहीं रुकावट। अरे क्या नहीं करते, चलिए ना उधर जाते हैं। फिर वही बात? वही बात की ना। तब जे कहिएगा से हम आप ले तो हम बहुत चीज रखे हैं। बाप रे बाप, तुरी बा तऽ दुनू गप सरक्का कर रहल है जेना सिया बहु है, एकदम में मिलल है। ठीके है लगल। हमरा साथ सुतिएगा एक ही कमल में? ना। हमर नानियो ने मिल रहल है, नहीं हमर दादा मिल रहल है। आखिर हमर दादा हमर नानी कतऽ गेल छै नहीं कही बुझकता मैं कल के जो तकने या आरो बनैया की आरो बनैया हो गुनालाल काका। ना ना, मोन भर गया। एके गो में मोन। दादा या नानी आता तो आमलेट खा ला ले दुकान पर बैठ के। आवा, अरे एगो बना दै छै, एगो हमरा। कुछ हाँ ए, हाँ दादा हाँ, ये की तक गे नानी गे बौआ। ये ज्ञान जा खिलाए आय दीजा। तो क्या क्या दूजा। यार, नानी के लोग एहन बात कहता है जो केहन छै रे लाज गे होइ छौ? तोरा अपने लाज चलम नहीं हो छौ। आय ओ त मैं अंगना में खोज ला लो कान आ तू ये तो दाई दादा का चाहते अंड आमलेट खा जी। उ, तोरा दादा कहलको कनी चौक पर से घुमाबै छी, ताहि दुआरे कनी घुमै लए चलि एलियै, मन बहल जेतै। बौआ, तू घर जो। हाँ। तू माय के कही हाँ। दादा हाँ। आ नानी हाँ। नहीं भेटल तो 5 रुपया हम देबो। हे, धुल जा धुल जा, एक नंबर का तू खेला छा। तोले छो के हमर दादी मर गेल आ तू चाहे चा कि फेर हमर नानियों के चपेट में लेला चाहे चा। हाय बात का लैया गे नानी गे। अरे बुआ, चल। एहन कोनो बात चल, बात का लैया कन। चलिए ना। ले लेना अंदर वाला छै ना माल, ले जा लेना। चुप रह तू। एना कला भइल गांव के लोग छै ना, ले लेना माल, बात का लेके लैया, बात का लैया। गेदाइ गेदाइ, कखन गेलै छौड़ा खोजेला, अखन तक नहि एलै हन आ हम सबसे से खोज के आबि गेली हन। कहाँ चलि गेलै से नहि जानि, हमर छौड़ो नहि एलै हन। हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया। अये आबि गेलियो गे, मैं आबि गेलियो। चौक पर गेल छलो नानी घूमे ला, हैया दादा लोग के गेल छले। शरम नहि होइ छनि हिनका बुढ़ारी में की की करै छथिन? ओके। तू कहाँ गेल कनी छली? घुमा देलियै तऽ की भऽ गेलै? हम अखन तक घर से तक कतौ बाहर निकलबे नहि करता, तू चौक पर चलि गेलही। दाइ, हम कोनो सब दिन एबौ आइ, ताहि दुआरे कहलियै कनी घुमि लै छी समधी साथ। हाँ, चौक के पर लगे मैं भइल गांव के मालदावा आयल छै, मिल के एलो होना। यो गे मैयो। ई बौआ, ई की बाजै छी? भरि गाँव मिल के की चौकिया पर चले अंडे ने छलियै की की खेती? अपना के एकला से छलम बेचा लेबे नहीं करे। गेलै हन चौक पर से और शौक से बोले छथिन, कनिको शरम होइ छन? अते बड़का पोता भऽ गेलन। हाँ। आइ तक बेटा हमरा अंडा खिबेला चौक पर लऽ गेलन? ई समधिनी छलै, कनी घुमाइए देलै तऽ की भऽ गेलै? दाइ, तो भेलै एक बच्चा के माय और हम भेली अखनी। जे दुर्जो है जुआनी में जे केला एक बच्चा के माय हमर माय भऽ गेलै। की कर आ तू रहल हन? जुआने छै ने। बनाय तो भी दाइ, आ हम चल, खाना पीना बनेने छियो आ परसि कऽ रखने छलियै तोरा ला कि खाना टा परसि कऽ, लेकिन दाइ, समधी जी ना हमरा पानी पूरी बर्गर अंडा खिया कऽ मन पेट दुनू भरि देला, ताहि दुआरे कहलियै हम जाइ छी सुतै लए, सुतल। चलिए ना हमरे साथे। आपके साथ? हाँ, या घर में सुत रहे। बाप रे, मन तो हैया। आय, बुढ़बा के ठोक पकड़ के लऽ जाओ आ बथान पर सुता दिया, मुड़ी में छोड़ दिया। ठीक है बात कर ले, ठीक है बात कर ले, चला चला बथानी बक बक। ए सब, बाय बाय। अच्छा, गुड नाइट समधी जी। भगवान। दाइ दाइ, चल, बाय बाय चल करे, चल चल, एतऽ सुत, नहि तऽ हमरा साथे घर में सुतिया। घर में तोरा साथे? नहीं नहीं, हम ओते सुति रहब। तऽ अते सुतबे ना तऽ अते सुत। कते शरम के बात छै, तू एना चलि गेल छलही। अच्छा अच्छा, अते सुतै छी। आ ओहो नहि मेहमान जे तोर सुनतौ बाहर में कि हमर सासु जे छै अंडा खा के एलै। आ वो चौक पर से हम तो पाहुन के के कहतै तू कहबी फोन कऽ के से हम नहीं कहबा लेकिन हमर अच्छा बेटा जो जे छै, न हर बोला हा सुत न गुड नाइट डार्लिंग ले छुदा ले उला दे छिया आ एको बेले अपना नानी के बजा दी ने फट नानी के बजा दे न नानी के बजा दे एको बेल कचमच के लाता हम चला दे खादबा छुदा ओइल के हम जाइ छिया आराम से छुदा ले जा जे हम सोचने छलू से नहि भेल हमरा मोन होइ छै बाबी के समधिनिये साथे 4 दिन सुतती तू से छोड़ा भाई के हमरा ठोठिया के दो गेल भाई के बथानी पर। बाप रे बाप, एहने हम देखलू हँ एते भाई के मन में हम रखने छलू केहन साथे सुतती तू, से हमरा ठोठिया के खूब भगा के बथानी पर दो देलक हम छोड़ा। अहाँ चल नानी साथे सुत रही। नानी जाते। हाँ, तू आ नानी आता सुत रह आ हाँ। हम बाहर वाला चौकी पर सुत रहे छी। चल ठीक सुत रह। छौ। क्या हुआ, क्या हुआ, क्या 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 क्या? हम सुतबै एते नानी। दाई, ई नानी। छोरा हमरा लग में सुता? हाँ। नहीं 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 नहीं, जब कोई हमरा लग में सुते हमरा साइड का त हमरा नींद नहीं आबैया। त जानवर साथे सुते छै। हमरा नहीं नीक लगे, एलर्जी है मुझे लोगों से। गे तो नाती छियो गे, नाती don't छियो। Touch my body. ऐ तो मतलब की भेलै गे नानी? हमरा देह से हट के रह। इंग्लिश फारसी बंद कर आ नाती साथे चुपचाप ओढ़ के सुत। हाँ। हम जाइ छी बाहर सुतै लए। क्या करती तू, क्या करती बेटी मेरी, मत कर ऐसा। ये मैं बहुते मत रात कर भऽ गेलै ऐसा। कि आब सुति न रह। अच्छा ठीक है, जा। नहीं कल नखला नहीं कल। अच्छा ठीक, जो। जा। हाँ रे छोरा, हाँ। नानी के तंग नहीं करियो, चुपचाप सुति रह, हम जाइ छियौ बाहर। हाँ चुप। अच्छा, जो। ए कल एक में आगे हाँ। गोल लगा दिए। अच्छा ठीक छौ, लगा दै छियौ, सुति रह। आ तू बाले में लबी ना? हाँ रे। अच्छा ठीक ठीक छौ। परेशान नहीं करियक नानी के। जाइ छियौ मैं। अच्छा जो। गेट लगा दै छियौ। हाँ लगा दी। लगा दी। नानी ओ, सो जा सुत रे, रह। सो जा, सो जा। हाँ। Don't touch my body, हटके रहना मुझसे। अच्छा। हाँ। ओ my God, oh my God, आई ओ यम्मा, क्यों मेरे पेट में गुरगुर करती? आ, ई, आ। बाप रे बाप, मलबाई नानियो पौधे है देखक तो। आई, एते दिन बुझे चले कि मलदाबा छ पौधे, लेकिन मुगियो पौधे लगले यार। इस अंडे ने तो बहुत बड़ा कमाल किया, मेरे पेट में आके नाच रहा है। अब मैं क्या करूं? ओ यम्मा, आ, उ, हे नहीं मालवा ये के लाइक के हम जजा उल्टा दबो हम भाई। नानी से किया। नहीं, बाप रे बाप। से किया। आ, गे गे नानी बोल के तू एते जोल से किया पा दे छी? आई त की भेलै? हवा छलै, हवा में उड़ि गेलै। बन। हाँ, हाँ, हाँ। हवा चले, हवा में उड़ गेलै। ये ना कहूं कि नहल बदल गई। आ, बात कर ले या। सुत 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 सुत। चुत चुत चुत। मां के एते छे। हमरा छुटियो के मन कर ले आते ये का जा चुत चुत। आइ तक त हमर बात खैर महक छलै, आइ किया महक लगलै? आइ लेकिन ई पेट किया नहि शांत होइ छै? कन्या गए। बाप रे बाप, तोरी बनी। तोरा नहीं छुटो, नहीं छुटो। निकल जाओ। नहीं छुटो। जा जा जा। हट। मैं गे। मैं गे मैं गे। की भेलो रा? सरहदुआ राइतो कने सुते दे। हम नहीं छुटबो नानी नंग, नहीं छुटबो, नहीं छुटबो। जो। की भेलो रे? नहीं छुटब हम नानी नंग। जो जो। नानी पौधे। हाँ। बचल खसुआ धीरे से बात न रे। ये तीन बोल कल गए भू भू भू। हमरो ये जे चल माय चल चल पत्ते नानी बुझे के। केहन हमर बेटा फूटल ढोल है तैयो एकरा जे है बुढ़िया जे नहीं रे त की भऽ गेलै? तू आर के सुति रहिता ना? जो मुँह कहि चले कुबिया। बोलिया केहन नहीं पते। ठीक छै, तू पाते सुति रह। चले केहन छलन छलन छे मुँह कहि चले कुबिया। चल सुति रह। जो सुति रह। हम नहीं सोचे चले कि नानी पातती, लेकिन नानियो पौधे। बच्चर खसुआ दिन भर तंग कर है, राइतो कने सुते दे। स्वामी स्वामी अहाँ कखनी एलहुँ हँ? गलत बात, गलत बात। जाके अहाँ बाहर में सुतू, जाओ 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 जाओ। बिनु हमरा नींद नहि छलै तें हम आबि गेलियै। समैध, अगर हमर बेटी देखतै तऽ की कहतै? बहारो फूल बरसाओ मेरा महबूब तोरी बनी। राति के फूल बलछा रहल है कंछे नहीं कई आँय? के भंछा आवाज आवे है? मेरा महबूब आया है। वो घले में फूल बलछा रहल है, बुझ पड़े या घर में कोई है। मैं गे मैं की गे चुनी ना गई आवाज की आवे है? की भेल रे छोटका? आ देखी ना, घर में छिको ककरो आवाज आवे है। हाँ, अच्छा अच्छा, चुनी आवाज आवे है ना, फुदुल फुदुल के आवाज आवे है ना। हाँ, आवे ना। हमरा बुझाइ कोई घुसल है घर में। अरे तोरा कहलियो छै। चल चल, देखै छै। नानी तर सुतिया, तू तऽ देखबो नहि केलही। बती नहि तऽ हमरा नहि निक लागलै, पाद लगे नानी छै। ये देखी गे चली बहिनी, हम की सोचै छलियै दोसरे बात, पता किछु बात भऽ रहल है। दुर्गा दुर्गा भऽ गेल ना? कनिया, हमरा ठंडा लागै छलै ते हाली कमर मांगे ले। हमरा कहथिन ना, हम मोटका वाला कमल दऽ देतियन। बड़ हिनका ठंडा लागै छन ना। ई ई मोटकी नानी केहन है? है नानी पत्नी नानी छा तू तऽ है है तोरा की कहै? दुर्गा एको लते छलाम तू बिचा जेहन छौ तऽ कहि रहल हूँ, आ ई की कऽ रहलियन तू गे? कहलखुन तऽ समधी जी कम्बल मंगायल छलखिन हँ, तऽ हम कहलियै कम्बल कम्बल निकालि मंगायल। गरमाइए। शरम होइ छन? ई की कऽ रहलखिन हन? का किछो करै छलै? ए, कम्बल दिन में मांगे जे अगर छलै। आदमी सबके पता चलता कि हमर माय आ हमर ससुर दुनू एक साथ सुतल छल, छी छी छी। केहन बात कले जमा गे? की सब दीदी, और सब ठीक छै ना? अरे कुछ तऽ शरम कर। गे में गे गे मुंह के ताकै जाय नानी के यकन के अगन भी राग निकला। हाँ, आब हमरा जे चल, छै चल, अगन भी सर राग से पानी आब जे छै बाहर भऽ गेल गे माय। नहीं तो की कल तो नहीं, कल तो कोई आब जे ठिकाना छै, नहीं छो। तोरा तऽ रहके नहि छौ। राति छै, राति के हम कोना जयबो? कोई बात जन्नत। नहि, राति छै अखन। अरे हेतै टेम्पू वाला के जे छै नहि, नहि, बजाबै नहि। छै, हमरा गाँव के टेम्पू वाला छै। बेटी हमर काल्हि हमरा बोलेरो कऽ दिअ, बोलेरो पर चलि जेबै समधी साथे। ले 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 ले, कांद भऽ जेतो, कांद भऽ जेतो न, इज्जत पलटी सबटा मिट्टी में मिल जे। सुन न, मनसुखा काका छै न? हाँ। ओकरा जे छै जो कहे कि टेम्पू लऽ कऽ हमर मम्मी बजेलकै हन। नहि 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 कही, नहि कही, नहि कही। हम जेबै, हम जाइ छी। अगर उ भेटतै तऽ ठीक छै, नहि तऽ दोसरा के हम बजा। ठीक छै, जो। ठीक छौ, हम अखन के रखने। दाय के दाय, सएह करी कहले 10 दिन रहबै अपन बेटी साथे, हम नाति साथे। एक दिन में तऽ तू आधो दिन नहि बितले से ई कांड केले, आ 10 दिन में तऽ लागे छै हमरा दोसरा भाई बहिन आबि जाब। आ केहन बात करै छै, केहन बात करै छै, दोसर भाई बहिन कोना कहिए तऽ जब समझै छी। रे शरम के तरह केना हंसि रहले हन हमर ससुर। हे भगवान, केहन ससुर हमरा दिले। दाय, चल कतऽ जाथि ना बथान पर आ कमल की हिनका मोटका रजाई बनवा देबन, चाहथिन? समझी नहीं, चलिए ना। चलते हैं, चलते हैं, चलते हैं, चलते हैं। केहन बात कर छी समझी जी? नहीं नहीं, जाओ ना, हमरा छोड़ के नहीं जाओ। छोड़ के थोड़े जाओ, चलिए। की करे छी दादी? छोड़ ना, देखो। चलथिन तऽ ई बथान पर। मैं छे। ए। हाँ, आबि गेलियो। एलो। हाँ। मनसुखा बौआ। हैया हैया हैया। कहलहुँ कि इमरजेंसी किछु भऽ गेलै हन, बुझलियै? इमरजेंसी? तऽ हमर माय केना जे तबियत छै- खराब हो गेलै? हमर माय जे छै ने से आयल छलै हन, लेकिन इमरजेंसी भऽ गेलै, ओकरा से अखने भेजैके छै, बुझलियै? अहाँके मायके इमरजेंसी भऽ गेल? कहैके मतलब बच्चा? नहीं, हमरा नानी गाँव कनी हमरा माय नानी के लऽ के जाहक। ओ से तऽ कहि ने इमरजेंसी तोरा माय रह, मतलब एहन ना कहियो ना कि के कहलहुँ कि हमर माँके जे छै कनि पहुँचा दियौ, अहाँके जे भाड़ा हैत ने से सबटा मिल जायत। ठीक है, ठीक है। कनी जाय नानी। कहाँ छथिन माँ? नानी या देखते वहाँ चलि जेबै तऽ हमरो नहि बाप मोन लागत। रे। मेरे ई बुढ़वा के है गल? उ बुढ़वा के है? हमले दादा है। अब देखै तोरी जा केहन बहिनी। भऽ गेलै। ई जूना लड़का का है? हाँ, की कहै छा? अरे बा, ई तऽ जेना में कि सर्कस के जोकर। ये हमले नानी दुआले तैयार भेल है। अगर गांव में कही देते केकरो तो हमसे नाक कटवा देत हमर। झूना लाल का खास सर्कल के जोकर लागल है कल, बाप रे, लोग सुनते तो हंसते। एना कर, एना कर, चल निकल निकल। अहो आ जा। माँ। चचा चचा, रे। ला जा, ला जा। बाबा के तू ना बथान पर सुता दउंगा आ हम जे छै नानी के छोड़ दै छियो। हाँ। ये हमू साथे चल जेबे। बाप रे, या देखा धुआ, देखिनी। तू छाते जवा। जल्दी ना पर ठंडा आग फूक चला। दी हमरा छौरा। हाँ, आग फूक देबे। चल गे मैच। चलू माँ, चल। चलू। चल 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 चल, देर नहीं हेते आब, नहीं तो की से की हो जा, कोई बात नहीं छै। बाप रे। तोरी बहिनिए ने दादा के हम छोड़ देलिए मथानी पर लऽ जाके, आ एने हमर माय गेलै नानी के छोड़े ला टेम्पू पर। हाय बुझियो तो यो छछलाबल बाबू, आहे जब कहियो तो हाय लिछदाली में जाए तो इज्जत पक्षी लोग बचा के रखे ने यो। हाय कि एना गमबै पर लागल रहबै, एना करबक चाही। देखियो तऽ केना हमर नानी आ दादा कॉलेज चले, एना किनो नहि करबक चाही। एना करला छै जकला ओतऽ आयल छै ओकरो इज्जत पलचिता घटि जेतै, अहूँके घटि जायत। ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर नानी कऽ लै छल।